हो रामलाल भैया। ए कहीं ने ने। अबरी सुखले सुखले रहबह कि नया साल में किछु करबह? ए करबै, लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। है वाह, बुढ़बक आदमी नहीं तन लौंडिया इएह छै अपना आरके संस्कार, लौंडिया लंदन से लाएंगे, इएह संस्कार में अबै छै। अरे नया साल जी तऽ कुछ हैप्पी हैप्पी रहबै ना। हैप्पी हैप्पी रहबाक छै, बढ़िया से ओहि दिन सुबह उठि के स्नान करबाक छै, पूजा पाठ कऽ कऽ बुझलक? हाँ। आ जे घर में बनल रहतै से भोजन करबाक छै आ बस वएह में नया साल मनेबाक छै कि लौंडिया लंदन से लाएंगे से होइ छै। ए, तऽ हैं? कनी कनी ई चीज गोट नहि मारबै रौ। बस ई सब नहीं, ई सब आ गलत ताहि बात मे छै। जे रहतौ दूगो फुलचनिया गो बाप। ई तऽ अलग रह दक ने भैया, ई अलग मैटर छै। छोड़ि ई छोड़ि देबही? दक, ई सब छोड़ि दक, ई संस्कार में नहीं अबै छै भैया। हाँ, ना, ठीक। अपना आरके जे कल्चर में छै एकदम नया साल छै, धूमधाम से सब परिवार मिलके बैठ के मनेबै नया साल आ कोनो लौंडिया फोंडिया नहीं करक भैया हो। हाँ, तो ठीक तू छै, सब दिन छोड़ि दे। बकलेल के बकलेले रहि गेल भैया, बस। है तो तू कहबी समझेबी तब ने बुझबै। बुझि गेलक ना? हाँ। एकदम धूमधाम से मनेबाक छै। एकदम दू ना, हजार खूब पच्चीस खेबै। सुन ना हमर बात। हाँ। 2025 हाँ। नया साल फारू मनेबाक छै। एकदम ठीक छै? हेतै, हेतै। चलो भैया, मनबै छी नया साल 2025 के। कोढ़निया के कहबै और धान दे, एते धान धए देतै, छोड़ि देतै, कुआँ टूटि जेतै खाय लए। साल साल भरि जे धान जे उसनि कऽ या कोठीमे ड्राममे राखै छै ओहिना होइ छै। माय लाबै छलै हाटक चाउर आ बाटक पानि, से हम तऽ कते नहि हल्ला करै छियै या? एहिमे के और धान दही ने। कते धान देबै? देखै नहि छियै भोरके धान देने छियै। और लगतै धान दही ने। हँ तऽ और लगत तऽ दियौ अहाँ अपने से। फुलि गेलै ओ धान, आब ओहिमे केना कऽ धान धए देबै? अगर और लगितै देती तऽ फुलतियै ने धान। नहि दियौ, भए गेलै, इएहमे भए गेल छै। अहाँके मन तऽ दियौ और आनि कऽ, हमरा बुते नहि हैत। बजर खसल छौ देह पर। हैं? केना केना भरि ना बजर खसल छै, ई खसल छै, करते मारे। रहै। या ले के- एक मुना पीबी तऽ कफ सिरप, दुई मुना पीबी तऽ कफेरी, 3 महीना पीबी तऽ दवाई, ये, आ कतऽ 4 मुना पीबी तऽ दारू। कही happy new year, happy new year. नया भरि दिन साल। बात ले रहै छै यार, कहियो हमर बात सुनि लिअ। हाँ? एतऽ, एतऽ। मैं सुनै छियै, देखो अहाँ गाय पी के आयल। ठहरे हुए पानी में हाँ। कंकर न मारे सावरी मन बापा के में। बेलहा जे पैर लगल छौ ने, ई की छै? ई की छै? मारे। ई खोसना रहै छी आ एना एना डोलैत रहै छी। ई डोलैत रह की जनमली रे? रे कपार जरुआ बिलटो हे देखी। ना। ई सुन ना। ई 5 5 सौ में बोतल। ए, सुन। 2022 के। हाँ, 2022। Happy new year. Happy ये, न्यू ईयर। ई कथी कथी लो छै? टेंशन दै छै? मैं मर जात अहाँके। जीबै हमे एको दिन ये जीबै तो। हमे। तू नहि जीबी? सबके बेटा जन्मले, अरे तू हमरा पी ले। की जन्मली? हम जिलेबी की करबै? कते दिन पीबी तऽ कते जीबी। ई तऽ हमरा तन कथी के लो टेंशन दै छियै या my के? टेंशन दै छियै? तऽ टेंशन नहि दै छियै? अरे टेंशन का मिल जेतो सब दिन के लागे पेंशन। कहे हैप्पी। हे अहाँ जे जे कहबै ओ हम नहि करै छियै, बुझलियै? एना सुन। नया साल से नया ई कथी छै? ई नया कथी छै? साल, नया साल। ई छै की नया देखबै साल। जकरा? फेंक दू ने, फेंक दू ने, फेंक दू ने। हे हे बेसी नहि बाजू हमरा, हे हे करै छी। अरे कहीं नया साल 2022 हैप्पी न्यू ईयर। तोरे टेंशन से रामलाल हम एको दिन नहि जीबै। आब हमरा किछो नहि रहलै घर में, सुनू कहै छी। सब बिल टा ना छोड़ि दियौ, नहि मानू। हमर बिल टा देली टेंशन। सब। आ तऽ सुनू ने, बैठू ने। हम आब तोरा के दे देबो पेंशन। अरे सुनू ने तू ये। जिंदगी लगा होत तो टेंशन। ये सुनू ने। ऊपर लऽ के चलि जेबै हम। अपने लए कऽ माय जियै छै कि नहि जियै छै? मेरे darling, I love you darling, happy new year. ये कान बहिर भए गेलै सुने कपार सुने हमर हमरा। फूटै छै, सुनू ने आब हम कहै नहि छी। जीबै हो। अपने लए कऽ माय जियै छै ने यार। से जे कहू तऽ। छै तऽ पिए छै, पिए ये छै तऽ एकटा जी। बेटा छै, एकटा पुतहु छियै। ओकरा खुश नहि राखबै तऽ ककरा खुश राखबै ये? अरे खुश रह, खुश रह। ये ओकरा कथी लए कुछो कहै छियै? हाँ। ओते पीबै, 10 पैसा बचा के राखबै तब ने अगाड़ी बच्चा बुच्ची के काम जखनी देतै। एकरा हम हिलै डोलै देखै छियै तखन हमरा ई कपार मे देखै छियै कपार फूटै छै। याद मिटाने को। ये! सुनू ने कहै छी। तेरी याद मिटाने को। हे, हम घर से निकलि जायब अहाँ एना करबै तऽ। बिताओ चल जायब। हे, नया साल छियै, खुशी जरूर एंजॉय करू, एंजॉय। ये 2022 ये, हैप्पी सुनू न्यू ने ईयर। कहै छी। भरि दिना माय जाइए धान काटि के आयल दौन करेलक आ तोरे फूल देने टेंशन या है, रामलाला, मर जेबै हम, तोरे टेंशन है। नया साल में से भात दाल तरकारी घी पापड़ रोज अचार ई के भोज। 1000 रुपैया के घर से बर्बाद करे छै रोज। खटि कऽ माय दिया अहाँके पैसा तब अहाँ पैसा के पैसा नहि समझै छी तऽ मरि नहि जेतै ओ टेंशने से मरि जेतै तऽ ककरा लए कऽ रहबै मरि जेतै भोज कर न भोज करबै की लए कऽ भोज करबै धान फुलल दही चाउर कुटरा पापड़ छान। उपजाना छी उपजाना छी नया साल मैं हैप्पी न्यू ईयर हाफी मैं सुनू ने कहै छियै ओकरा अखन नहि कुछो कहू अभी ओ नशा मे ओकरा कुछो कहबै ने तऽ ओ नहि बुझत बुझलियै ने नहि लियौ तऽ टेंशन एकरा से पहिने हम ही मरि जेबै नहि नहि एहन बात नहि बाजू अंगना घर में बूढ़ पुरान रहै छै तऽ कनि नीको लागै छै अहाँ मरि जेबै तऽ केना के नीक लागतै मैं गरीब हूँ ई केना केना उड़ाइ छै बदनसीब घर में छै। हूँ तू अमीर है रामलाल खुदनसीब है अनसु पी पी के जख्मे अपनी जी ने चिर दियो नहि, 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 नहि मारू, नहि मारू, गल नहि पर मारू। उतार दियो तोरा हवे गल पर चिर दियो मारि देत ई अहाँके मारि देत नहि पीउ हे ओ सब ये बुढ़ा ये मैं कहू ने बुढ़िया के कहै छियै मैं हँ मैं कहू my darling happy new year ए बुझलियै कते happy new year happy new year करबै मैं नया साल में तोरा घर में सब्जी भरल पूरल रहतो तोरा बेटा कहै छै जे धन धन लक्ष्मी कोनो कमी नहि रहतो एहि में रहतै हमरा धान आ लक्ष्मी, मोटरसाइकिल तोरा कन्या के हेतो हाथी है सर घोड़ा घोड़सर नया साल में हेतो एकरा न अब लाबै छियै हम पुलिस के एकरा थाना मे दए देबै 10 दिन थाना मे रहतै ने ई आ चोट जेतै दारू के हे मैं हे अनंग ने करू हे हमरा जा दे सुनू न हे जा दे न अनंग ने करू ना नशा में जे फेरो अरे काटि के पुलिस की कर दे पुलिस हमर अपने पड़ी लो सुनू ने जाय पुलिस याद पकड़ के ले जात नहीं चिन्है छै पुलिस दोष महीन के बुझलियै ने कानून कानून है छै पुलिस का कचौरी खिया देबे बदाम खिया देबे दर देखबी रुपया तू देबे। गो बा सुनू ने हमर बात देखबी? पहला कतबो कुछो खियाबै ने देखबी तू कानून अखनी, कानून रे? अपन हिसाब से चलै छै अहाँ के मैं बैठू ने बैठू ने लाबो अखनी हम ओए सौंसे देश के पुलिस हैप्पी न्यू ईयर कोई ना अहाँके चिन्हत अखन नहि मूड में छियै ने कोई नहि चिन्हत डंगा देतौ अखनी 10 दिन में तोरा दारू के टैबलेट पुलिस के गोड़ लागि गेलै सुनू ने अस्थिर से रहू जाके सुति रहू घर में बुढ़िया से मुंह नहीं लगाओ तेनिए जाके कहि दे पुलिस के भनसा भेला भनसा भए गेल तऽ जाउ ने एकरा खाय ताय लए किछो नहि दैके काम छै नहीं देबै मैं लेल छोड़ दियौ हेतै ने। फेर 1000 रुपया ई सटा नया देबै। साल में हैप्पी न्यू ईयर नहीं नहीं बाजू हमरा नहीं। खाय लेलहुँ दै छी खाय लए आराम कर एहिमे तऽ ए, सब मैं आया, नहीं मारू, ला ला नहीं, नहीं नहीं मारू। राति के हम मारि दै छियै नहीं मारू, मारि दै छियै अरे देखी तऽ ना की कहना है लोग देखी तऽ की सब बनि लै छै ई। रामलाल के my मारै छै रामलाल का रामलाल डी डाबर सब बेच गो के पिन पानि के नहि बड़का राखतै ई किछो नहि राखतै आँ एते एते दूटा धिया पुता छै आँय, तरकारी भेल अभी भात भेल तरकारी भए गेल छै दिया भनसा, बैठू ने ताले, दिया सुनू छौ ने। सकमा नया साल हैप्पी न्यू ईयर नहि उसनाबै धान छोड़ि दै छी बज्जर हम कहाँ से देबै टेंशन से हमरा एते टेंशन मन करे कि मरि जाय हो एहि घर में हो मैं छोड़ि दिन ओकर से लगल रहबै अपनो के बुझै छै पी के जखन ककरो बात नहि सुनते एना सुना ने कहू ने क्या दिन एना करबै ई रोज 1000 के टका सठाबै छै बुझल 10 दिन में 10,000 गेलै 20 दिन में 20,000 गेलै छोड़ि दिन अपन अखन मूड में नहि छै ओ एना सुन ने जाइ छियै पुलिस के कहबै जे मारबै तारबै नहि एकरा चुपचाप थाना मे दए नहि देबै। माय हे समझाबै छियै 10 दिन देबै एकरा टेबा छुटि गेलै घर के लल कए देतै ई। चहटि गेलै दारू तू नहि माय हे नहि बुझै छियै चहटि गेलै ई गो ओना करबै तऽ केना के रहबै घरमे एकटा बेटा नहि यऽ ओकरा दए आबै थाना पुलिस आर के की करतै ओ मारतै ने देखै छियै मुँह साफ लेट चुबै छै गोटे सेहो दिना जे बेसी पीते ओहू से बेहोश भए जाइ छै नहि हेतै हम समझाबै नहि करतै कुछो नहि छोड़ै छै कहाँ दारू ई दारू छोड़ै छै ई कहाँ लाखों में हजारों में मोर न जाए छौ एक तूने मैं बिलटौआ। नजर आई बिलटौआ हमरा की कपार में हमरा ई कोख में आयल तकर नहीं। खाने जे उपजल है हमरा 2 बोतल दारू 2 बोतल मांस 3 बोतल मांस 4 बोतल क्वार्टर कपार हमर रही से ना हे हमरा सुनू कहै छी एगो बात सब हमी ले सुनू ने कहै छी बुढ़िया जाइए पुलिस के कहै लए आ लाबे एकरा साथ चुप ने अहाँ नहीं बजू न अगर अहाँ चुपचाप नहीं सुतबै न तो पुलिस कन के अहाँके पकड़ा के ले जाकर 10 दिन थुनत अहाँके थुनवामे आ नहि खाय लए देत नहि पिए लए देत आ नहि मच्छर में जाकर जल सुतै लए सुते हाँ चलो सुते दे डरेगा ए, सुतबै केना हम काम नहि करबै अंगना में अहाँ जाउ ने सुतू न हमरा सुधार सब तू काम कर ए, तऽ बुझली चलू ने सुते आके सुनू कहै हम छी। नहीं पीबो ना हाँ। कम दारू पीबो आब नहि पीते दारू में नया सब चलि गेलै हमरा आराम लागल नया कुछ नहि साल रहल। छलै नया साल में सब बहुत पी लोग लेलकै आब नहि ने पीबी कहियो कहियो न कान पकड़ तऽ कनिया के प्यार पकड़ के रे तू ये अपन कान की पकड़। पाप काम करै छियै हाँ। तोरा लाज छौ कतौ माय के टांग हम पकड़ के अपने कहू। प्यार पकड़ के कहै छी कहियो ना प्यार एकर दिमाग कान घुसकि गेलै पकड़ लगै छै। कान पकड़ हाँ नहि तऽ हम चलि जेबै पुलिस के लऽ कऽ तोरा थानामे काटि देबो हम पुलिस हाँ पुलिस तऽ हमरे दोस्त छी सब ए सब तोरे दोस्त छौ जे कहलू से कहू बुझलियै ने बेसी नहि बाजू अहाँ अब सिक्स हाँ चलू पुलिस आइ के बाद नहि पीबै धर ने धर छेड़े तो फेर नहि नहि पीते नहि छोड़ि देतै धर नहि धर छेड़े ए, बुढ़िया कम नहि बुझ जाए कहि देतै कहियो हैप्पी न्यू ईयर हाँ हैप्पी न्यू ईयर चलू चलू सुतू अहाँ सुतू की करबै दू चारिटा रहितियै ने तऽ छोड़ि देबै एकटा छै ओ तऽ डर देखबै छियै एकरा एकटा बेटाके देबै थानामे लोग की कहतै जे एकटा बेटा थानामे छै लोग हँसत आ ई आब भागल बिलटौआ बुझबे नहि करै छै एकरा हम करबै की आब एकरा पिट्ठी पर रहबै हम माय हे सुति रहलै छोड़ि दिया आब कहलकै ने आब नहि पीबै आब आन दिन से पीतै तब हमरा कहब आब छोड़ि दे टेंशन तऽ हमरा एहि समय बघा लगैत रही एकरे टेंशन बेसी एना हमरा टेंशन नहि लिअ छोड़ि दिया आब की ककरो करतै बेटा एहन भए जेतै ओ कहियो बाल बच्चाके देखतै ओ देखतै कि टेंशन हेतै ने तऽ अपने कहियो रोड आर पर गिर पड़तै कान कपार भागि लिअ जेतै। चलू चलू माय काम करबै छोड़ि दियौ चलो धान दर हंडी में छाँकि कऽ दै छियै, चढ़ाब दै हमे आँच देबै हमर लार न नहि आबै छै टालसँ धान छानि कऽ हंडी में दम बोझ बान्ह आबै उसनबै ओहि बिलटौआ भरस रहबै तऽ कनमा चाउर नहि घरमे कुछो तकरा भरस नहि रह मरि जेबै घरमे टेंशन सँ नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन नया साल में अपने सब दारू पी का मांस खा का शराब पी का नया साल नहीं मनल जाए अपने सबके हक में ठीक रहते नया साल में किछ नया काम के थालनी करू किछ जिंदगी के लेल नया चीज सोचू अपने सबके अगर कोनो प्रकार के तलाक छै तऽ ओकरा नया साल में छोड़ू एहन प्रकार के काम सब कए कऽ नया साल मनाउ अपने सबके जीवन हरियाली रहते धन्यवाद।